बहुरिया, बहुरिया, एक गिलास पानि लाब। कते दिन पर छौड़ा सब बाहर से घर एले, घर एले तऽ हँ कनि बाप लग बैठू, घरैसी बात विचार करू, कोनो घरके बात विचार राय विचार करू, किछु नहि। अपने मनमानी कतऽ जाइ छै, की करै छै, नहि करै छै। हँ, लोकके गामपर बाप बेटामे कतेक मत मिलल है जे कतहुसँ आबै छै तऽ बापसँ कोनो सर सलाह करै छै तबे कोनो काम करै छै। आ हमर बेटा आब की कहू, कतऽ गेलै नहि गेलै किछु पता नहि छै। छौड़ा कतऽ गेल? बाजार गेल। बाजार गेल। बहुरिया, बहुरिया, कते घरे घर रहब? की कहै छथिन? ई मुर्गा के बच्चा सब कएटा कुत्ता लए गेल, जहीं तहीं खोरि खारि करै छै, खोरै छै। ई बात सब नीक भेलैया? जा देख, देखक मुर्गा के। देखते तऽ छियै, हरदम तऽ देखते रहै छै, एको रत्ती नीचे से रहै लए नहि दै छै बुढ़बा, हर हर किच किच करते। केहन जमाना एलै बाप रे बा। घरके गिरथाइन इएह सब छी। कोनो बात कहै छी तऽ सब एकोटा बातके तल बिचल नहि करै छै। हे भगवान, केहन जमाना एलै। हेलो, कतऽ छी यार? हम घरमे। ए यार, घरेमे बाजार नुकाल से रहबी? आबै छी। या ना यार? हाँ, आबै छी। सब दिन तू घरे नुकाल रह, पार्टी सार्टी हेतै कि नहि हेतै? हेतै कि यार, भर्खर घर आयल छै, आब 2-4 दिन एना ओना घुमबै फिरबै। ए तऽ 5 दिन तऽ भइए गेलो तोरा आयल, तऽ आब कते घुमबी आ कते घुमबी? घरेमे कते घुमबी रे? कथी राखलो तोरा? आबै छियै। आइ साँझ के भी ने रहो। हाँ, आबै छियै ले हम। पक्का? हाँ, नहि हेबी तऽ पक्का तोरा भेलै। फेर ठीक नहि हेतौ। हेतै हेतै, साँझके हम भेटै छी। हम घर एलियै अखने, अखने ले फोन राखै छियै, बुझलियै? ले। हेलो, कतेक फोनेटा करबही? फोनेटा करिके हेतै? विदेश से एला तोरा 7 दिन भए गेलो। 7 दिन पर कोनो हँ घर पर बैठ के हँ बाबू लग बैठी, कोनो राय विचार करी, बात विचार करी, कहियो केलही 7 दिन के भीतर में? नहि बाबूजी, साथी सब छलै तऽ आब बेसी दिनमे एलियै तऽ भेट घाट करै लए बोलै छलै। साथी सब, साथी सब, उएह साथी सब विदेश पठेलकौ। विदेश पठाय टाइममे हमरा की की करे पड़लै, की करे पड़लै, केना केना करे पड़लै, कहियो तू बैठली घर पर बाबू की करे पड़तै नहि करे पड़तै, कते कमा के लाबलही नहि लाबलही, कोनो बात विचार केलही? खाली इएह हीरो पानी करिके हेतौ? हैं, टीना हीरो बनि के एतऽ ओतऽ फला घुमल घुरबही, इएह सबसे पेट गुजारा चलतौ तोहर? हैं, बहु बेटी बाल बच्चा की खेतौ? आगामी दिन के लागी पढ़ाई लिखाई बच्चा सबके की सोचने छी? हे बाबू, अहाँ तऽ बड्ड किच किच करै छियै। एतेक दिनमे आबै छियै तब किच किच करै। हम अपन लागी सोचि लेने छियै, साथी सब आबै छै, बेसी दिनमे आयल छै, भेट घाट होइ छै तऽ अहाँ बड्ड किच किच करै छी। लेकिन एते दिनमे कतेक पैसा लाबलिही, की केलही, हिसाबो बारी नहि देलही। आँय, घरके गार्जियन तू कि घरके गार्जियन हम? आ नहि अपने अपने घरके गार्जियन बनबी, तोरे तूही या तोरे बहुरिया तऽ तोरोर के जान। मर महाजन सबके पैसा दैले छै, हिसाब बारी केनाइ छै, ई सब तऽ सब हमरे कपारमे छै ने। तोरो के तऽ किछु नहि छौ, अपना अपनी कमा के अपने आप तोरो के पैसा राखै जाइ छी। हम विदेशमे कथी करै छलियै? तऽ बैठै छलियै महीने महीना, सब दिन तऽ पैसा पठैते छलियै। कथी भेलै डिस्कस पैसा? करै छी हो? कथी डिस्कस भेलै? कथी भेलै? कथी लेल बाबू संगे डिस्कस करै छी? क्या कुछ आबै छै, भरखर विदेश से आयल छै, किच किच करै लए शुरू भए गेलै। कहै छली ने तऽ छोटका बेटा, खाली छोटका बेटा, दिन राति छोटका बेटा। ले ने छोटका बेटा के, आब करी ने नहीं बात। बौआ, से बात नहि छै। ऋण कर्जा जे छै महाजन के करि के ओकरा विदेश पठेलियै। आब ओ कते पैसा लाबलकै नहि लाबलकै, एकोटा हिसाब बारी बैठ के नहि दै छै। एला 7 दिन भेलै, खाली संगिए साथी और संगे घूमल घुरै हम छै। कहै छियौ हमरा विदेश पठा देतौ से ना, खाली हर जोताइ छी, खाली काम करै छी, खाली बुआ गो गाय माल पोस, ई कर ऊ कर। तऽ ले कर ने छोटका बेटा के, फरिया ने कर्जा तऽ। तऽ आब की करबिही? तू ओते पढ़ल लिखल काबिल नहि छी। पढ़ल लिखल तऽ इएह छलौ ने। आ तू पहिले से कहै छली बाबू हम किसान बनबै, किसान बनबै, तऽ के देखतै से? बेटा विदेशे जेबही तऽ घर दुआर के देखतै से तू कह तऽ। वएह करके के तऽ हमरा घरमे राखि के जिंदगी बर्बाद करि देली हमर। तऽ ले ने तऽ फरियाही ने तऽ कर। कहाँ टेरै छौ तऽ? कथी नहि टेरै छौ? नहि टरै छै तऽ नहि टरै छै, हम नहि रहबै एतऽ। मोर एहन कथी लए जगहमे रहबी? नहि बैठबै, नहि ठीक लागै छै हमरा। मोर कतऽ रहबी तऽ? हमरा आरके जाइ छियै बाहरे बैठबै दोसर ठाम बाजारमे। ले तोरो के दुनू प्राणी बाहरे बैठबी। हाँ। तऽ हमरो के कतऽ जेबी? नहि थाचू, नहि जानै छियै आब कतऽ बैठी। सब पैसा सब पूंजी तऽ लगेली अरे बेटा सब मे। लगानी तऽ तोरे में लगेने छियै, तऽ आब कह हमरो के जेबै जेबै कतऽ? सब सब लगानी के सब तऽ हम पठा देलियै। जोहो जगह जमीन छलै ओहो बनकी राखि राखि के महाजन से लाबि के तोरा लगानी लगा के विदेश पठेलियौ जे बेटा हमर ओतऽ से पाइ कौड़ी लाबत, जमीनो छोड़ा लेब, किछु घरो दुआरमे लगायब, किछु 2 कट्ठा किनबो करब। तऽ तू तऽ एकोटा पैसे नहि दै छी आ कहै छी तऽ कहै छी दुनू प्राणी हमरो के बाहरे रहबै, तऽ हमरो के कतऽ जाउ? कतऽ जाउ? कतऽ जेबै ले कह तऽ तू। कतऽ जो नहि मतलब छै। कतऽ जाउ? हमरो कोन मतलब? सबके ठेका अहीं लेने छियै? कोई कतऽ जाउ, कोन मतलब? नहि लेने छै ठेका। कोई ककरो ठेका नहि लेने छै। ओ अपना ले सोचै छै तऽ हमहूँ अपना ले सोचबै की? हमरा के देह में तऽ घुन लगल छै। हमरो के अपना ले आँय? सोचबै ने। तोरा के विदेश गेलही कमेली तऽ अपना अपनी के पोको पारली तऽ अब भीने रहबी, आ हमरा के घर में हमर घर वाला कमेलके तऽ हमरा के भीने रहबै। हम हमर घर वाला विदेश कमा कमा के सबके देलके, सब गोरा चाट लिए, अखनी हमरा कहै छियै अलग रहो ना। आ तू जे सबटा पैसा लैहर में जाके साठि एलही। अहीं देखने छियै हमर लै देखलियै ना, सब मौगी सुन बजै छलै, हम बुझलियै ना। हमर नहि बजै छियै तऽ हमर घर वाला आँय? विदेश में जाके दुख करलक ये, आ सबके खियल के अखनी आ कहै छियै चुप, अलग हो ना। नहि बजै। रंग रंग के खेला लोक सुन हमरा कथी सुनबै खेला छै। देखलियै दीदी? कथी नहि भेला नहि भेला आर कथी ले लगै नहि छियै भेला अहाँ? नहि भेला नहि, तू जे मोबाइल में ओतऽ फुलवारी में जाके गप करै छलियै, हम अनहर छलियै, नहि देखलियै सब बात नहि मोने में भेला, राखै नहि भेला छियै। बात कथी ले बजै? हमर घर वाला विदेश से बरखा गेल छै, अहाँ लड़ाइ आब लगल चाहै विदेश छियै, से आँय? एलै ने तऽ आब सती सावित्री बनि जो जे कहबी जे हम की एकदम नीक छलियै। तऽ नीक नहि छी तऽ कथी छियै? हम अहाँ के नीक छियै? अहीं के अहीं नीक छियै? तऽ हम नहि नीक छियै, हम तऽ तेहन छियै जे तोरा के सबके मिला के राखै छियौ। तू मिला तेहन के छी राखै ने छियै, आगि अहाँ तऽ लगबै छी। अहाँ तऽ आगि लगाबै छी उल्टी, घर वाला आयल छै हाँ हमर गै, विदेश से, आगि हम आगि लगबै छियौ कि तू लगबै छी हम तऽ लगबै लोक छियै। जानै छै। हम बुझली? हम कथी तू करै छियै? तेहन छी तऽ छेबे कथी करी। छियै हम? कथी छियै? आँय? तू बेसी नहि बजै हमर कथी संगे। बेसी नहि बजै? आँय? कथी बेसी नहि? कथी तू करै बड़ छियै? मुँह लगबै छियै कथी नहि आइको। लगबै तऽ मुँह? कतेक हम सहबै? कतेक सहबै? कथी नहि सहबै? कतेक बात सहबै? बेसी हमरा मुँह से लगबै तऽ ले मारि बात जाउ। ले तऽ। मारबन तऽ की करबै? मारबन तऽ की करबै? तू मरे मार मरे से कथी मुँह छै? खाबी। ए, कथी होइ छै बाबूजी? ए, हमर घर वाला दर्द ई सब हमर इज्जत गाम में नीलाम करनी तो हमरे खातिर ने तोरो कतेक लड़ाई झगड़ होइ छौ। तऽ ले आब तोरे और के रह, नहि हम रहबै नहि लड़ाई झगड़ हेतै। ले रो सार झगड़ा खाली बाबू फांसी लटके जुरो दौड़े दौड़े के बाबू फांसी लटके रो बाबू। कथी लड़ाई करै छी बाबू? हमरे कारण ने तोरो कतेक लड़ाई झगड़ करै छी। खाली झगड़ा करै छी बाबू। नहि हेतौ झगड़ा आब, नहि नहि बस। गाम पर कतौ हमरा इज्जत नहि रह देने छी। सबके झगड़ा करै छी। देखी तो अगर और बाबू मर जेती, ई सार्थ में विदेश गेली पैसा कमेली, सार्थ में वापसी गेली तू हमर इज्जत तू के बर्बाद कर देने छी। आब नहि हेतौ कतौ बाबू। गेला गाम में। तोरे खबर घूमे जोकर नहि रहलियै, ककरो लग बजे जोकर नहि रहलियै। एना दुईटा बेटा आ दुनू जे तोरो के लड़ाई करै जाइ छी, पुतोहुओ सब लड़ाई करै छै। तब कह ये घर में इज्जत भारपन रहलै सब चलि गेलै, तऽ हम जी के की करबै? नहि हेतौ हम बाबू, आब बचिए झगड़ा के कोइ की नहि करतै, सब करबै? मिलके बैठ कहै देलियै। तो। ले कह। सब मिल तोरे के बाबू से अगर रहती तब ने बुझती बाबू के ममा तो हमे रहल छी से दिन से बाबू के कतेक माया छै। हम रात छै छोट छै, हम कहियो ने छोड़ के बाबू के विदेश गेलियै ने हम कतौ कमाय लए गेलियै। ओकर खातिर हम अखन नौकर चाकर जकाँ बनल छी अपने घर में। ले ले आब हम एक घर में रहबो वही शर्त पर, सब तोरो के कसम खो जे आइ के बाद कहियो तोरो के दुनू भाई में दुनू दियादिनी में लड़ाई झगड़ नहीं करबी, शांति पूर्वक घर में रहबी रह जेबी तो हम वही शर्त में रहबो। घर के नर्क नहीं बनाबे, जो घर के स्वर्ग बना, घर के स्वर्ग बनाबे के कोशिश कर। से कभी से करबे लेकिन मरे वाला बात झगड़ा नहीं। नहि आब करबै। नहि हेतौ झगड़ा बाबू ककरो नहि, सब ले। हमरो के सबके कसम खाइ छियौ बाबू। ले ले। सबके कसम खाइ छियौ, आइ दिन से हमरो के सब एके छिना रहबै, कोई भाई झगड़ा नहीं करबै। ले नहि हेतौ झगड़ा बाबू। ले ले हम आब मरे ले त्याग देलिए, नहीं हम मारबो। ले तोरो के, लेकिन खुशी साथ रह। बहुरियो से आपस में दुनू दियादनी खुशी खुशी रहते, से खुशी बना के रहते। हमरा आरके कहियो ने झगड़ा।